देखी तऽ एते बेर तक सुततै कहिया काम धन्धा करतै कोना छियै भेल जलखै तलखै लाउ ने खेबै कथी कहलियै जलखै तलखै बनेलियै नहि हम तऽ काम करके तऽ हम मरि गेलहुँ यऽ कोन मरि गेल छै कोन कामे राजे छै कोने काबरा छै रे कहियो तऽ 5-7 बीघा जमीन छै वएह दूटा घर छै बाल छै भैंस छै बकरी पशु सएह ने छै वएह तऽ अते काम करै छी हमरा पुतन नहि आब काम करले सुन कहै छी हम थाकि गेल हमरा पुतन नहि आब काम करब थाकि गेलियै नहि हाथ काम करब ओते थाकि गेल छै आब नहि आब तोरा से काम करब आब तऽ हमे करबै काम यहाँ नहि करबै तऽ तऽ ना एकटा ककरो आनि लिअ ना ककरा लाबि लेब ककरो आनि लिअ ए ये युग में नहि भेटै छै नौकर चाकर देश में आगा भए गेलै सब सऊदी मलेशिया दुबई कतार खटै छै नौकरी रहै लए कोई नहि चाहै छै नहि ककरो आनि लिअ ना मतलब कि हम काम कर नहि सकै छी तऽ कथी लड़ि गेलियै एहि टोल में सबसँ गरीब छै एकटा ओ छोड़ाके जनरेटर नाम छियै आब जाइ छियै कहबै हेतै ओ घर पर तब ने भेटतियै तब ने जनरेटर गरीब छै सबसँ गरीब लास्टे गरीब छै अलानी में घर छै छोड़ा के बियाह उपाय नहि छै कुछो बियाहो टा नहि होइ छै ओकर 5 बरस से उमर ठेले छै छोड़ा मोह डारी भए गेल छै चिंता से एते कए के गाल तर मे रहै छै आनि ले ओकरे तऽ आ जाइ छै देखबै सेटिंग हेतै तब ने जल्दी लागी हम काम कर मरि गेलहुँ असगरे छै यहाँ तऽ काम नहि बेसी करऽ पड़तै हमहूँ तऽ कहै छियै आइ लाबबै काल्हि लाबबै ओ छोड़ा रहबो करै ने एकटा फेकना उसार खेलकै 10 दिना ओकरा गर्मी चढ़ि गेलै भागलै हँ मालदह यहाँ भी खिएलियै ने उड़लै नंगला के कहलकै नहि अयबो आब हम आब देखियौ तऽ आब टिकबे नहि करै छै नौकरे नहि टिकै छै तते फरमाइश तते काम भए जाइ छै ने कामो अपना कनिए रहै तब ने ओही पर नहि टिकै छै कोइ आबै छै 10 दिन रहै छै आब चलि जाइ छै ले तऽ आनू ले तऽ आब कनि नाश्ता तास्ता बनायब खाइ लए हेतै तब बनबै छै काम करैत दौ ओ छोड़ा नहि छलै घरमे कहलकै ओ नहि मानतै के जे अड़ोसिया पड़ोसिया घुसल कहलकै टोले दिसन गेल छौ राम खेलन भैया केना हम ककरा कहबै मालिक छौ न हो के छै के छिया रे हम जनरेटर हूँ हेरो जनरेटर रे हाँ, गोर लागल छै खूब नीक रह हेरो कतऽ गेल रे बौ रे चलि गेल रहियै घर से काम काम रहे कनि चलि गेल रहियै चौक दिस हेरो तोरा होइ छौ की रे एली अंगना में कहै छै गेल छलो मालिक तो तोरा की होइ छौ रे मुल्कक दुबरा गेलही रे हेते के कांक तर मे छौ रे बड़ टेंशन छै मालिक की कहबो तोरा तऽ जे बड़ टेंशन छै कतौ कोनो काम धंधा नहि लगै छै आइ काल्हि की करबै आँय एरो से तऽ आइ काल्हि सब अपन काम अपने करै छै केकरा के कहै छै चल कए दिया मालिक सब बाल बच्चा सब भूखे मरे छै आइ काल्हि कतौ जर बोखार नहि ने लगै छौ बौआ तोरा रे डर से 2 दिन से मरे छलियै मालिक के पैसा की आ अखनी मन ठीक छौ ने अखनी ठीक छ सुन ने कहै छौ तऽ हमरा मे करबी कहाँ हाँ मालिक वएह हमहूँ कहै लए गेल छलियै जे बाप दादा सब निमहि गेल तोरा मे से तऽ तोहर बाप के गुण बौआ बड छौ आ हमहूँ चाहै अरे छियै सब दिना हमरा बाप के नौकरी केलको तोहर बाप हमर दादा के नौकरी तोहर दादा केलको लेकिन तू ही एकटा एहन छी ने नहि, बुढ़बो बजैत रहे जे सब दिन से मालिक मे रहि एलियै सब दिन से मालिक तोरा कोनो समस्या होइ छौ तऽ डायरेक्ट के नहि आबै छी नहि नहि सारा बाल बच्चा तऽ मालिक तोरे लए कऽ चलै छथिन अखनियो तक मालिक आ हम कहलियै आब कथी लए बाप दादा सब निमहि एलै हम ई कथी लए रहबै हमहूँ निमहि जेबै मालिके मे तोरा से जटका भए के बियाह केल ओकरा दूटा धिया पुता छौ दूटा भेलै। तोरा तऽ नहिये भेलो नहि बियाह बियाह नहि भेलै हमरा मालिक। तहु चिंता से तो और दुबरा गेल की छी करबै मालिक घरो में तऽ एहने टेंशन ले ऐसा तू हमरे लग हाँ मालिक कोना काम अपन रहबै बस हाँ जे सब मेलकन के फरियाद कहतो ना फुरे तो से नहीं, सब अपन सब- करिए से सब करबै। घर बाहर काम तोरे हाँ, देखऽ पड़तो मालिक, सब करबै। अरे हमहूँ छै रामता जोगी बहता पानी हमरा ओते फुर्सत नहि रहैया राजनीतिये पॉलिटिक्से में न रहै छियै नहीं हमहूँ। नहीं मालिक से हम सब काम करबै ए, हमरा सुनै कोनो- छियै भैयार वाली देखियौ छोड़ा के गेलियै ताके लए नहि भेटलै छोड़ा तऽ अपने मनैयै जे करऽ पड़तै मालिक हम कम करे लए इएह तैयार छियै। काम कर ये एकरा राखू अपना काम मे की हेतै बढ़िया काम छोड़ा करै छै बड्ड नीक से काम करै छै मुँह काम देखै छै बोले केहन छै मालिकन सब काम करै छियै हम सब काम कर देब एकोटा काम नहि करऽ पड़त आबिते आबिते कहै छियै छी मुँह कान नहि नीक छै ए मुँह कान से हमरा कोन लेना देना छै तऽ आदमी के राखू ने नीक जगह राखू ना नीक से हमरा कोन लेना देना छै काम से हमरा काम करते भए ने गेला गौ मालिक हम काम नहि करबै नहि करबै हम काम मालिकन सब काम करब सारा काम करब हम कोन काम नहि कर देबै सब काम करऽ पड़तै करबै की ये लोग कुत्ता पूछत के मुंह देख अहाँ के नौकर अरे यहाँ तऽ बड़ी झखा झखा बजैत रहै छी ए मुँह कान से हमरा कोन लेना देना छै हमरा नहि नीक केना के ओकरा राखबै मालिक हे सौंसे कोनो मुदो आर के सब बात ए मुँह डूबल छै छोड़ा खाय पिए से मारल छै 10 दिना खेते ना अपन दाना छोड़ा के एते एते गाल फूल के भए सब जेतै बाल मुंह बच्चा देखै केहन सब छै रे मालिक दाढ़ी ताढ़ी कटा करैया मलकन जो मा केस तेस में कखी मारै छी जटा बांधि देने छै रे नहि, सब मालिक आब छटा लेबै आब अपना केस रौन मिला लिहे हाँ हमरा लग 10 रंग के लोग आबै छै दुआर पर आबै छै जाइ छै चलता फिरता आदमी छियै हाँ, मालिक सही बात छै मालिक आ लेलटा जोगा नहि केना रहिए नहि नहि मालिक आब हम सब हे? गाड़ी कटा एकरा चांस दियौ 8 दिना देखियौ 8 दिना अपन दाना खेतै ने एकरा नजर नहि काम करत तेहन ई मोटा जेतै तेहन देखनु हेतै हाँ, सब एक काम रति करबै मालिक। एक रति ई सब चोकटल छै आ जखनी खेतै फूलि जेतै तऽ बाप रे नहि एठ रहल मालिक सूत तोड़ी के तेल में लगतै छोड़ा देखै लए नहि। रे काम करिया बढ़िया ढंग से हम आबै हाँ मालिक सब काम करबै आइ सब हे फुरा फुरा देबै अखनी नहि फुरतै एकरा ठीके जे सब है से सब ये। करो हाँ मालिक लिअ बना न करू आ चल लगना कर हाँ सब चीज करू मालिक कहू ने अहाँ कहना जाउ ने हम करबै अहाँ नहि कोनो काम करू अंगना घर तऽ बाहर नहि देखै छी मालिक नहि बनावल छै नीक से काम करू कनी नहि कोनो बात सब काम करबै गाय गाय भैंस के कुट्टी लगाना छै ना तऽ हमरे लगबऽ पड़तौ हो तऽ जाइ छियै ओ लगा देबै बाहर लए कहै छियै हम तऽ अहाँ बहुत चल काम करू बाहर दै छियै मलखन ई खैर में फूल लेलो दाना छै हुनका फूललो नहि छै उ छोड़ दे फूल तऽ चढ़ चढ़ के बढ़ ले बुझलियै आ माल जाल के कुटियो तुटियो लगबल छै हँ वएह तऽ कहलियै कुट्टी तऽ लगबऽ पड़तै थाकि गेलियै अपना मलकान अहाँ जे कुछ कहियो अहाँ हमरा बोलेले समझियो बड़ी हम सुनू बढ़िया कनी आदमी, घर बड़ी सुधार कनी घर से कुर्सी लाके आता कुर्सी कुर्सी घर में यऽ हां घर में लाके आता बैठू कुर्सी पर लाके जल्दी जाके एलू। ना रखो तो अब खैर फूलते जा कुटियो लगबऽ पड़तै खाद मलका नहि छिटलकै खेतमे ना उ खाता छीट देब अहीं से रहत ना से भोरमे हेतै तऽ नहि तऽ चलि जेबै छीट देबै हेतै देखो मलका ने अहाँ जे कहियौ हमरा तऽ अहाँ बुढ़ले समझियौ आब ऋषिया छियै ई होइ छै जे अहाँ अपना मनमे जे कुछ कहियौ हम बड़ भला आदमी छी बड़ी सुधाक आत्माके आदमी छी अहाँ की करते हम कथी के बियाह कहै छी अहाँके कोनो काम धंधा नहि कर देब हम अहाँ एक दुआर पर गेलहुँ अहाँ नजा नजा करैत रहियै जे एहन मुँह वाला एहन कान वाला कथी लए दुआर पर लाबले मलकाइन अहाँके साड़ियो नहि खींचऽ पड़त अहाँके हम खींच देब अहाँ के साड़ी खींचब मसाला तसाला सब हम आ सब कथी नहि करल हेतै मलकाइन बिल्कुल काम जर जनजत वाला काम तऽ ओ सफाई कहै नहि पड़त सब करै छी हम ठीक है कपड़ा लत्ता खेबै खाना ताना जे खेबै ओ छिपा लोटा सब धोइ देत आब की करि देब से कहू ले भेल कने काम करै छै लिअ तऽ भए गेल ने तऽ कनि दुआरि तर माल जाल कुटी तुटी मलखन बियाह सियाह नहि करने छै कुमारे छियै कोनो बियाह भेल अहाँ बियाह करने छियै नहि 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 करने छियै नहि करने छै नहि करब बियाह तऽ बियाह मलखन देखियौ ने आब हँ? आब देखियौ ने आब की कहम आब बियाहो हेतै बियाह की ए आ। हाँ मोछ डाल के कटा लगा ना कटा ले मलखन कल कटा ले अहाँ कहलियै कल आइए कटेतियै हाँ हैंडसम चौक मन पर। करबै ना हैंडसम मन का सब छोड़ी और पूछो हँ नहि नहि से तऽ सही कहै छै मलखन एना करना चाहिए माम से ना ई नहि नीक लागे हमरा देखै दाढ़ी भए गेल छै ने तब तब लोग भागि जाइ छै ने हाँ आइ कटा लेबै यार हैंडसम बनबै ना नीक नीक कपड़ा नहि पहिनो मलकन बढ़िया एकदम पूरे हैंडसम बनि के बाबी ताबी सी मालिक आत ना तोरा के हम कपड़ा आनि देला कपड़ा तऽ आनि देला हँ से मलकन अहाँ रहबै ने मलकन हमरा पछात कोनो चीज के कमी नहि अच्छा हेतै। ठीक छै ले तऽ भए गेल अथी तऽ जाउ कनि माल जाल कुटी तुटी लगा हम बैठू तब अहाँ हम लगा के आबै छी कुटी तुटी जाउ कोनो एना हैत अहाँके काम कर अपना से नहि करबै हम एलियै तऽ अहाँ टेंशन नहि लिअ मलकन जल्दी आ कनि भूखो लागल छै हँ तऽ से हम अहाँ खाली कहना छै हम अहाँ टेंशन नहि लिअ हँ तऽ जल्दी आ लए लिअ खैर आरू मालिक कतऽ गेलै मलकन किया नहि कोना गेल छै नहि गेल छै ओहि दोगमे कटहर सड़ल चलि जाइ छै लिअ अहाँ ऊपर ओ अथी लिअ ने जाउ ने कनि करियौ ने जल्दी मालिक एतै तऽ बजऽ नहि लागै नहि बजतै जल्दी आउ हँ चाची हम हमरा हमरा अहाँ खाली कहना ने जाउ जल्दी आ कनि अथी करऽ पड़त मालिक कहने रहे खेतो जाय पड़तै। खेतो जा पड़तै, बिछान बिछान जा। खेत आब जतियै तब ने मालिक संगे संग। तऽ हम कहलियै आब घरो अंगनामे कनिये काम नहि ने छै। तऽ आबैया आब ना। अहाँ अपना से करै छियै तऽ हमरा देखल नहि जाइ छै। हँ। अहाँ अपना से कोनो काम करै छियै तऽ। अच्छा। हँ, आ खेतो तऽ नहि देखने छियै। आइ अहाँ रहै छियै आ कोनो काम करऽ लगै छै तऽ हमरा आब रहैतमे हमरा अहाँ करबै तऽ नहि नीक हे छै। तऽ मालिक आबैया ने, तोरा कहब खेत ना देखल ना जाला। हेतै से बात नहि कोनो। मालिक के अहाँ अपन सम्हारल रहब। हे तऽ अहाँ पहिले जल्दी लागे। हम तऽ अहाँके पाछाँमे छी, अहाँके अथीमे जे कहबै, कहलहुँ ने, जे कहबै अहाँ तहीमे हम खुशी छियै। तऽ अहाँ खाली खुशी रहबै तब ने हम खुशी रहबै। हे ठीक छै, लिअ। हमरा तऽ काम जे कहबै से करबै, मालिकके तऽ जाना ताना। हे तऽ जाउ। हम अपन जे करबै जाइ छी, हम कुट्टी लगा दै छी। हे तऽ बाप रे, काम करैमे तऽ ठीके छै, लेकिन प्रवचन तऽ हमरा नीके नहि छै। काम पर ठीके छै। चल खैर, कहै छै कोनो काम नहि करतै अपना की छै, हमरा खेबै बाजमे से रहत, अपन काम करै छै। रियसगर तऽ सारा काम धन्धा ई ओ करै छै। मुँह कान देख, मुँह कान के दियौ, हमरा काम सारा करि देलकै ने, भए गेलै, हम ओहिमे खुश छी। आब बाबू कतऽ गेल छै, नहि गेल छै, हम ओकरे फटकारने सरकारने निकलै। देखी केहन मुसहर काम छै, देखैमे नहि नीक छै। आबऽ दे ओकरे।